सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन को हिट करना मत भूलिएगा ताकि सारे वीडियो रिलेटेड लेटेस्ट अपडेट्स आपको मिल सके। सभी को मेरा सादर प्रणाम और मधुश्रावणी की ढेर सारी बधाइयाँ। आइए आज 10वें दिन की गणेश जी के जन्म की कथा मैथिली में सुनते हैं। देवता लोकनि द्वारा प्रथम संभोग में विघ्न होयबाक कारणे गौरी चिड़चिड़ाही भऽ गेलखिन। ओ सतत रुष्ट रहैत छलाह। कार्तिकेय के जन्म ताबत भऽ गेल छलनि, किन्तु हुनका लोकनि केँ एकर खबर नहि छलनि। महादेव गौरी केँ प्रसन्न करबाक लेल बहुत चेष्टा कयलखिन, किन्तु ओ प्रसन्न नहि भेलखिन। महादेव केँ एकर लेल बड़ चिन्ता भेलखिन। ओ एक दिन गौरी सँ पुछलखिन जे अहाँ एना किएक करैत छी? अहाँ कोना प्रसन्न रहब से हमरा स्पष्ट कहू। ओ कहलखिन, अहाँ अन्तर्यामी छी स्वामी। अहाँ सभक मन बात मनक बात बुझि जाइत छी। तखन हमर मनक बात अहाँ नहि बुझैत छी से हमरा कोना विश्वास होयत? मूर्ख पतिके स्त्री सब बात कहैत छै, किन्तु हे स्वामी, अहाँ तऽ अन्तर्यामी छी। हम अहाँके कहब तखन अहाँ बुझबै। यदि अपने हमरासँ पूछैत छी तऽ हम अपनेके आज्ञा कोना नहि मानब? सुनू, स्त्रीगणक लेल संसारमे सबसँ पैघ सुख होइ छै नीक पुरुष संग संभोग। ओहि संभोगमे यदि कोनो प्रकारक बाधा होइत छै, एहिसँ बढ़ि कऽ स्त्री जातिके लेल कोनो दुख नहि। एहि दुखसँ स्त्री दिनानुदिन गलि जाइत छै। ओ खिन्न आ झाँकी स्वभावक भए जाइत छै। आब अपनहि सोचू जे हमरा केहन भारी दुख अछि। एक तऽ संभोगमे विघ्न, दोसर अपनेके अंश पृथ्वी पर खसि पड़ल आ सबसँ पैघ दुख तऽ ई जे अखन तक निःसंतान छी। जकर पति स्वयं त्रिलोकीनाथ, तकरा बेटा नहि, जाहि स्त्रीके बेटा नहि तकर जीवन व्यर्थ अछि। तपस्या, योग, दान इत्यादि नीक कर्म आन जन्ममे काजे दैत छै, मुदा नीक बेटा इहलोक आ परलोक सब ठाम सुख दैत छै। हे प्राणनाथ, अहाँ सर्वोपरि सर्वज्ञ छी। हम आब कोन उपाय करू? कृपया अपने हमरा कहू। पार्वती के बात सुनि महादेव कहलखिन, हे प्रिय, निराश नहि हो। सब बातक उपाय छै। माघ सुदी त्रयोदशी सँ सुपुष्य नामक विष्णुक व्रत आरम्भ होइत छनि आ ओहिसँ भरि साल चलैत रहैत छै। एहि व्रतमे बड़ खर्च आ कष्ट होइत छै, मुदा तुरत फल देनिहार एहन दोसर कोनो व्रत नहि छै। अहाँ चिन्ता नहि करू, हम सब प्रबन्ध कय देब। कोनो वस्तुक तकलीफ नहि होयत। गौरी प्रसन्न भऽ अगिला मासक माघसँ सुपुष्यक नामक व्रत आरम्भ कय सविधि समाप्त कयलनि। व्रत समाप्त कय गौरी महादेवक संग कैलाशक एक सुन्दर निर्जन स्थानमे सुखविलास करय लगलखिन। जखन महादेवक अंश खसबाक समय भेलनि तखन भगवान विष्णु एक बूढ़ तपस्वी ब्राह्मणक रूप धय ओतय गेलखिन आ हाँक पड़ल, हे परमपिता महादेव आ जगन्माता गौरी, अहाँ लोकनि कतय छी? हम भूखे मरि रहल छी। किछु खियाउ आ हमर प्राणक रक्षा करू। भूखल ब्राह्मणक हाक सुनि दुनू गोटे धड़फड़ाय के उठि दौड़लखिन। एहि बीच महादेवक अंश पलंग पर खसि पड़लनि। गौरी महादेव ब्राह्मणक आदर सत्कार मे लागि गेलखिन। हुनका पूछि-पूछि कय भोजन कराबय लगलखिन। एकाएक ब्राह्मण देवता अन्तर्ध्यान भऽ गेलखिन। ओहि समय आकाशवाणी भेल, अहाँक व्रतक फल पलंग पर खेला रहल अछि। जाउ, पुत्र के देखि हृदय जुड़ाउ आ जीवन सफल करू। आकाशवाणी सुनि गौरी दौड़लखिन। देखै छथि जे एक सुन्दर बच्चा पलंग पर खेला रहल अछि आ अपन अंगूठा चोभि रहल अछि। दुनू गोटाकेँ असीम आनन्द भेलनि। कैलाश नगर महा उत्सव मनाओल गेल। देवता लोकनि आबि बच्चाकेँ आशीर्वाद देलखिन। हिमालय सेहो सब परिवार अयलखिन। बच्चाके नाम गणेश राखल गेल। एहि उत्सवमे शनिदेव सेहो आयल छलाह। गौरीक आग्रह कयला पर ओ बच्चाकेँ आछपे देखल। लगले गणेशक गरदनि कटि गेल। भगवान विष्णु तुरंत एक विशिष्ट हाथीक गरदनि काटि गणेश के धड़ मे जोड़ि देलखिन आ अमृत छीटि हुनका जिआओल। ओहि दिनसँ गणेशक मुँह हाथीक मुँह सन छनि। एहि उत्सव मे गौरी आ महादेव के देवता लोकनि सँ पता लगलै जे हुनक प्रथम संभोग के फलस्वरूप कार्तिकेय केर जन्म भए गेल छै। ओ कृत्तिका लोकनिक संरक्षण मे छथिन। गणेशक विवाह दक्ष प्रजापति बेटी पुष्टि से भेलखिन। आशा करती हूँ कि आपको ये कथा अच्छी लगी होगी। इसका अगला भाग गौरी नागदंत कथा, विधायक भार और गौरी नंदी दूसरे वीडियो।